आइ रामनवमी छियै। हमरा गाँवके मन्दिरपर हमरा गाँवके चचा चाची सब भरि दिन भरि राति दर्शन करय लए आबय छलै। सब बच्चा बुढ़बा चचा चाची जतेक आदमी रहय छलखिन सब अबय छलखिन दर्शनमे, लेकिन जहियासँ टी वी लागि गेलय हँ घरमे तहियासँ कम सम आदमी आबऽ लगलय। आओर जे सब नहि आबय छै हुनका सबसँ पुछलहुँ चचा किआ नहि एलियै चाची किआ नहि एलियै, एह की करय लए जेबय मन्दिर भगवानक दर्शन तऽ हम टी वी ये मे कए लै छी। हँ, साक्षात दर्शन कए लै छी, मन्दिर जाकऽ की फायदा? हे बुड़बक आदमी सब, हे यौ, जहन अहीं नहि जेबै मन्दिर दर्शनमे तहन अहाँके धियापुता सब कतऽ जेताह? ओसब तऽ बुझबो नहि करतै मन्दिर केहन होइ छै। आँय, अहाँ जेबै तहन ने अपना धियापुताके कनी ज्ञान देबै, भेजबै मन्दिर। जहन अहीं नहि जेबै गार्जियन भए कऽ तऽ बाल बच्चा कतऽ जायत? बुड़बक आदमी, कनी जायल करियौ, बुझलियै, मन्दिर सबमे। हँ, आ ओकरो सबके आदत डालियौ जाइके। रामनवमियोके दिन दर्शन नहि करै छियै तहन अहाँ सब कहिया करबै यौ महाराज? हँ।